लोगों को ऊंचा पदाधिकारी नहीं आए हुए हैं, लेकिन अरुण सलाहकार किसान सलाहकार आए हैं। फिर भी हम लोगों को समस्या निदान नहीं होगा, लेकिन जितने लोग आए हुए हैं हम लोग यही अर्जी लगाते हैं पदाधिकारी से, जो पदाधिकारी रहते तो हम लोगों को काम होता। यहाँ जंगली जानवर हम लोगों को, यहाँ किसान को बहुत परेशान किए हुआ है। यहाँ तो पदाधिकारी लोग आए नहीं, यहाँ तो नीचे पदाधिकारी आया है। ऊंचा पदाधिकारी आते तब हम लोगों को कुछ न कुछ किसान को काम होता, लेकिन फिर भी हम लोग कुछ आशा करते हैं। जो किसान सलाहकार आए हुए हैं ऊंचा पदाधिकारी को रिपोर्ट करेंगे। जो हम लोगों को बाढ़ से बारिश से बहुत नुकसान आपदा में हो रहा है। हम लोग किसान हैं, किसान का परेशानी किसाने खुद जानते हैं। अब जो सेठ साहूकारा मालिक दिगर है वो क्या किसान का गरीबी जानेंगे। यहाँ के पदाधिकारी लोग जो हम लोगों के साथ में हैं बाढ़ आपदा से अभी तक, वही लोग जानते हैं जो किसान का कितना नुकसान हुआ है। तो हम लोग तो गरीब किसान हैं। यहाँ का जितने हरना पंचायत है सब नदी कात में बसे हुए हैं। सारा जान माल तो नदी कात में हम लोगों को गुजर बसर करता है। फिर भी जंगली जानवर हम लोगों को फसल को कोई एक भी फसल नहीं आने देता है। सब फसल जंगली जानवर अपराध करके हम लोगों को दाना पानी बाल बच्चा का आहार छीना जा रहा है। विकास पदाधिकारी के हम लोग ज़्यादा से ज़्यादा कहें जो हम लोगों को जंगली जानवर से मुक्त करवा दीजिए। जय हिंद, जय भारत। नियम लगभग नहि हेतै तबे हेतै। हिन्दीमे नहि कहब, मैथिलीमे कहै छी। आजुक दिन बिहार सरकारक जे रबी फसलके अभियान चलायल गेलै, ताहिमे परम आदरणीय मुखिया जी के जे उपस्थित किसान सलाहकार अरुण जी, किसान उपस्थित शिव प्रसाद जी, किसान के दऽ देलियै, उपस्थित रामचंद्र जी, उपस्थित जगदीश मंडल जी, किशनदेव दास, वार्ड सदस्य के पति शिवचंद्र जी, रामकरण जी, मिश्री जी, राजदेव जी और अन्य हमर माता बहिन। जे सबसे सवाल छै चौपाल लगबैके ई बात छै जे हमरा अहाँके एकटा नया स्रोत से, नया टेक्नोलॉजी से, वैज्ञानिक धारासँ आदमीके कहै छै जे खेती करऽके वास्ते कि ई बिहार या भारत प्रदेश जे छै, खास कऽ बिहार कृषि पर निर्भर छै। हम अहाँ कोना उपज बेसी बढ़ेबै, हम अहाँके हमरा अहाँके खेतमे कोना बेसी उपज हैत। जेना हमरा 1 मनक धान कट्ठा उपजैए, ओ 50 किलो 60 किलो 1 क्विंटल कट्ठा कोना हेतै, से नया तकनीकीसँ अहाँके ई सुझाव देता। आओर सब बिहार सरकारके, भारत सरकारके छै जे उन्नत बीज, गेहूँके आइ समय छै, मौसरीके समय छै, तऽ उन्नत बीजके खेती हम कोना करी। उन्नत मक्काके, हम अहाँ मक्काके खेती नहि करै छियै। जे भागलपुर, सहरसा, फुलपरास एहि सबमे मक्काके खेती होइ छै, बहुत ऊँच दरमे बिकाइ छै आ बहुत उपज बढ़िआँ होइ छै। 5 मने कट्ठा होइ छै, 1.5 क्विंटल 2 क्विंटलके कट्ठा होइ छै आ भावो बढ़िआँ छै। हम अहाँ ओहिपर नहि एखन तक तत्पर भेलियै जे मक्काके खेती करी। और हमर मुखिया जी बजला है जे फसल क्षतिके बारेमे, तऽ ई थोड़े उच्च कोटि पर हम बात चलि जाइ छै। बी ओ साहब रहितै हुनको बुते समाधान नहि होइतै। ई समाधान हेतै हमरा एस डी ओ साहब, पहिले बी डी ओ साहबके कहै छै, सी ओ के। चूँकि जानवरके मारऽके वास्ते सरकारके एकटा प्रावधान निकलै छै, हम अहाँ जानवरके नहि मारि सकै छियै। तहूमे जे जंगलीय जानवर छै ओकरा मारलाके अपराध मानल गेलैए। ताहि दुआरे हमरा उच्च कोटिके पदाधिकारीसँ एहि बातके सजेशन लिअ पड़तै आ हुनके कहल जेतै जे अहाँ एकर हमरा उपाय बताउ जे हमर खेती बाड़ी मारल जाइए, सबटा जे छै से उपद्रव बढ़ैए आओर जे फसल होइए ओकरा बर्बाद करै छै। ताहि दुआरे हमरा आइ जाइ छी हम बी डी ओ साहेबसँ बात करबै, सी ओ साहेबसँ बात करबै। आओर एहि ई जे किछु बतेता ओ तकनीकी हिसाबसँ गेहूँ नीक गेहूँके दियै, उन्नत फसलके गेहूँ दियै। नया नया वैज्ञानिक तरीकासँ गेहूँके बीज उपलब्ध होइ छै। हम कहब जे तत्परतासँ जे रजिस्ट्रेशन नहि करेने होइ, आब ऑनलाइन सिस्टम भऽ गेलै, एहिमे ककरो चलैवला नहि छै। ऑनलाइन सिस्टममे जे किसान छी, जँ अहाँ ऑनलाइन कऽ देबै तऽ अहाँके ओतेक बीज भेट जायत, बीजक अनुपातमे भेट जायत आओर सस्ता दर पर भेटत। सब्सिडी सेहो छै ओहिमे। ताहि दुआरे ई जे किछु बतबै छथि, हिनकासँ अहाँ सुनी आओर ध्यानपूर्वक एहि बातके करी जे हमरा ओहिमे कतेक उर्वरक देबाक हो, कै रुपए कतेक किलो खाद देल जेतै एक कट्ठामे।